अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। चीन केर विदेश मंत्री वांग यी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सँ भेंट कऽ कहलनि जे चीन दुनू राष्ट्र केर नेताक बीच बनल महत्वपूर्ण सहमति केँ लागू करय लेल भारतक संग काज करय लेल तैयार अछि। ओ एहि बात पर जोर देलनि जे दुनू देश केँ आपसी विश्वास बढ़ाबय, गलतफहमी दूर करय, संवेदनशील मुद्दा केँ विवेक सँ निपटय, आपसी लाभकारी सहयोग केँ गहरा करय आ द्विपक्षीय संबंध केँ सकारात्मक गति केँ कायम राखय लेल सहयोग करय केर चाही। एकर संग-संग दुनू राष्ट्र अपन-अपन आधुनिकीकरण के लक्ष्य केँ आगू बढ़ा सकैत अछि। पटना के मुख्य सचिवालय के कैबिनेट रूम में आयोजित सम्राट कैबिनेट के महत्वपूर्ण बैसारक समापन काल्हि भऽ गेल, जाहि में सरकार कतेको महत्वपूर्ण प्रस्ताव के मंजूरी दऽ देलक अछि। एहि बैसार में दुनू उप मुख्यमंत्री सहित सबटा मंत्री मौजूद छलाह। एहि सत्र में कतेको पैघ फैसला लेल गेल। अपने के जनतब दऽ दी जे मंत्री परिषद विभिन्न विभाग सँ संबंधित कुल 45 टा प्रस्ताव के मंजूरी देलक अछि। संयुक्त राष्ट्र परमाणु एजेंसी ईरान केर परमाणु संयंत्र के निरीक्षण करत वा नहि करत, एहि लेल बयानबाजी जारी अछि। परस्पर विरोधी दावा के बीच ईरान एहि बात के दोहरेलक अछि कि संयुक्त राष्ट्र केर परमाणु निरीक्षक ओकर परमाणु स्थल पर पहुंचय केर अनुमति अमेरिका के संग अंतिम समझौता होय केर बाद तय कयल जायत। ईरान केर उप विदेश मंत्री काजेम गरीबाबादी एहि बात के सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स के माध्यम सँ रखलनि। भोजपुर के बिलौटी गांव में भरत भूषण तिवारी एनकाउंटर के विरोध में आयोजित महापंचायत के दौरान भावुक दृश्य देखे लेल भेटल। हजारों लोग के मौजूदगी में जखन भरत तिवारी के पिता मंच पर पहुंचला त बेटा के याद करैत अपना के सम्हार नहीं सकला। भरत के पिता काशीनाथ तिवारी कहलनि जे हुनक बेटा भरत देशभक्त छल। ओ हमेशा गांव, समाज आ जरूरतमंद लोक के मदद करे लेल ठाढ़ रहैत छल आ लोक के समस्या के उठेनाइ ओकर पहचान छल। दक्षिण कोलकाता के तारातला ट्रांसपोर्ट डिपो के समीप बुध दिन दोपहरिया के एकटा निर्माणाधीन गोदाम के शेड अचानक भरभरा के खसि पड़ल, जाहि सँ पैघ हादसा भ गेल। घटना में एखन तक 5 लोक के मृत्यु के पुष्टि भेल अछि, जखन कि मलबा के नीचा 50 सँ बेसी लोक दबल होयबाक आशंका जताओल जा रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे हादसा के तुरंत बाद राहत आ बचाव अभियान शुरू कऽ लेल गेल। खामनेई केर अंतिम संस्कार में शामिल हेताह प्रधानमंत्री मोदी। ईरान के राष्ट्रपति ई विशेष न्योता भेजलनि अछि। अपने के जनतब दऽ दी जे खामनेई केर अंतिम संस्कार सँ जुड़ल रस्म 5 जुलाई सँ 9 जुलाई धरि होयत। खामनेई ईरान पर 3 दशक धरि शासन कयलनि। 28 फरवरी के इजरायल आ अमेरिका द्वारा ईरान पर संयुक्त हमला में मृत्यु भऽ गेल छल। बनगांव, महिषी, पड़री, चैनपुर, बरियाही, सहरसा, खजुरी, मुरादपुर समेत सब ठामक सब सफल छात्र छात्रा के उपलब्धि पर शिक्षाविद, समाजसेवी एवं Ugradya research and development centre के निदेशक डॉक्टर विनय कर्ण हर्ष व्यक्त करैत कहलनि जे बीपीएससी के परिणाम बनगांव एवं आसपास के क्षेत्र के लेल सुखद एवं उत्साहवर्धक अछि। ओ कहलनि जे बनगांव, सहरसा एवं आसपास के छात्र छात्रा सब 17म बीपीएससी परीक्षा में सफलता के जे ध्वज गाड़लनि अछि, ताहि सँ बनगांव एवं निकटवर्ती क्षेत्र के निवासी हर्षित एवं गौरवान्वित भऽ रहल छथि। ओ इहो कहलनि जे ईमानदारी सँ निष्ठापूर्वक मेहनत केनिहार प्रतिभागी सबके सफलता अवश्य भेटैत अछि। अपने के जनतब दऽ दी जे बनगांव के केशव एवं श्वेता समेत सब सफल परीक्षार्थी एवं नव चयनित अधिकारीगण के डॉक्टर कर्ण अपन और अपन संस्था के दिश सँ हार्दिक बधाई दैत हिनका सबके सुखद भविष्य के लेल शुभकामना प्रेषित कयलनि। ज्ञातव्य अछि जे बनगांव केर ठाकुरपट्टी निवासी रंजीत झा आ मुन्नी देवी के सुपुत्र केशव कुमार जे 44म रैंक प्राप्त कऽ डीएसपी पद के लेल चयनित भऽ अपन माता-पिता एवं गामक संग-संग समूचा क्षेत्र के गौरव बढ़ौलनि अछि। एकरा संग भगवती स्थान बनगांव निवासी रमण कुमार मिश्र एवं रूबी देवी के सुपुत्री श्वेता कुमारी सेहो पहिले प्रयास में सफल भेल छथि। हुनका 541म रैंक आ एसडीटीओ के पद हासिल भेल अछि। धरोहर मात्र शहरेटा में नहि बल्कि गांव में सेहो अछि, जेकरा बचेबाक जरूरत अछि। आइ दुनिया के अनेक देश में अपन धरोहर के प्रति उदासीनता देखल जा रहल अछि। एहन स्थिति में Indian National Trust for Art and Cultural Heritage यानी कि इंटैक केर ई प्रयास अछि कि हम अपन विरासत और संस्कृति के बचेबाक लेल जनसामान्य के संग प्रयास करी। ई बात चांद सूरज भवन रिफाइनरी टाउनशिप में मंगल दिन इंटैक बेगूसराय चैप्टर के शुभारंभ करैत इंटैक केर राष्ट्रीय अध्यक्ष अशोक सिंह ठाकुर कहलनि। ओ कहलनि कि आइ भारतीय संस्कृति के कोनो जोड़ नहि अछि, लेकिन दुख एहि बातक अछि जे हमर धरोहर के ब्रिटिश म्यूजियम में सम्हारि के राखल गेल अछि और ओहि म्यूजियम में प्रवेश के व्यवस्था निःशुल्क अछि, जबकि भारत में हर म्यूजियम में प्रवेश शुल्क लागि रहल अछि। पटना के जीएम रोड स्थित दवा दुकान पर औषधि नियंत्रण विभाग छापेमारी क 1 लाख सं बेसी के प्रतिबंधित आ नशीला टैबलेट बरामद केलक अछि। बिना वैध दस्तावेज के दवाई भेटै पर लाइसेंस रद्द करबाक कार्यवाही के चेतावनी देल गेल अछि। नशा नियंत्रण विभाग राजधानी पटना में मादक पदार्थ के अवैध कारोबार के खिलाफ ई महत्वपूर्ण कार्यवाही कयलक अछि। बिहार के भागलपुर में एकटा पुल खसला के बाद खंभा आ टीन के शेड गिरला सं लोक के मौत के खबर सामने आयल अछि। अपने के जनतब दऽ दी जे मंगल दिन देर साँझ एकटा भयंकर तूफान एकटा परिवार के लेल जानलेवा साबित भेल। विक्रमशिला पुल पार करैत एकटा दूध बेचनिहार खसल खंभा आ टीन के शेड सं टकरा गेल आ ओकर मौत भऽ गेल। घटना के बाद आक्रोशित परिवार के सदस्य सड़क जाम क लाश के अस्पताल के बाहर राखि देलक आ मुआवजा के मांग करैत भारी विरोध प्रदर्शन कयलक। मृतक के पहचान बिहपुर विधानसभा क्षेत्र के सोनबरसा गाम के निवासी विनय ईश्वर के रूप में कयल गेल अछि। बिहार के मुंगेर जिला में बुध दिन एकटा दुखद घटना घटल। वासुदेवपुर थाना क्षेत्र के श्यामपुर गंगा घाट पर नहाय ले गेल 5टा लड़की अचानक गहीर पानि में डूबि गेल। दुर्घटना में एकहि परिवार के 4 बहिन शामिल छली। घटना के बाद घाट पर अराजकता मचि गेल आ श्यामपुर गाम में शोक पसरि गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।